के। और सामने देखा रहल है नहर के ओहि कात पानी टंकी, कतेक जगह अथी के डाल है, सांस निकलते। अभी हम सब मिलन चौक पर पहुंच चुकल छियै। काली पूजा लगे और ये देख रहल छियै समरो जरल है। ये पानि रोकि कऽ दुनू कात खेत सब में पहुंचल जाय। नमस्कार प्रणाम। तब केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िया से आयब। तब अखन हम अविनाश जा रहल छी नदी के ओहि पार सैफन पुला होइत। तऽ चलू देखबै छी आइ के ब्लॉग में। बाकी काल्हि खुमा होली रहे तऽ होली केहन मलल कमेंट में बतायब। और चलू आइ के ब्लॉग में की सब होय सब कुछ देखबै छी। बाकी चैनल पर पहिले बेर एलियै तऽ सब्सक्राइब कर देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कर देबै। तऽ चलू चली। तऽ अभी हम सब पहुंच चुकल छियै साइफन चौक पर और एतऽ से शुरुआत भऽ जाइ छै साइफन चौक के। और सामने देखा रहल है नहर के ओहि कात पानी टंकी और अगाड़ी जाकर दहिना पर चलि जेबै साइफन पुला के तरफ और सीधा चलि जाइ है सुखी कोरहिया के तरफ। तो अखन हमरा सबके जाइके है साइफन के तरफ, एतऽ से दायां पर। और सामने नजर आबि रहल है पुला, एहि साइड में छै नहर के फाटक सब और ई नहर हमरा सबके तरफ चलि गेल है और ई छै हमर मेन नहर। और ई भऽ गेल अहाँके बांध, कमला बांध। एहि अंदर पास से जे नहर आयल है कोसी से छै और अगाड़ी छै कमला नदी। और ई कमला नदी एतऽ ऊपर बाटे और कोसी के पानी अंडर पास बना कऽ तर बाटे आयल है। देख रहल छियै अभियो कनी मनी के पानि चलि रहल है। अभी नहर में तऽ पानि नहि है, बाकी लेयर वाला पानी आबि रहल है। और हम सब पहुंच चुकल छियै अखन साइफन पुला पर और ओहि साइड में हाटो लागल छै। चलू देखबै छी पूरा। देख रहल छै तिनकोन जकाँ एकदम बनल है अंडर पास के लेल। ये शायद हवा उवा निकलते ओहि के लेल देल गेल है। बीचो बीच में सकते और बीच बीच में देखेबे कतेक जगह अथी के डाल है, सांस निकलते यानी अंदर गैस नहीं बनते ओहि दुआरे एहि साइड में देखेबे पिलर जकाँ मोटका बुझा रहल है, ओ डाल है गैस निकले ला ताकि फटे नहीं अंदर पास। बाकी अखन देख रहल छियै नदी में कतबे के पानी है और नीचा में प्याज तरबूज खीरा खीरी सजमनि के खेत सब तैयार छै। सब में देख रहल छै अखन हरा भरा खेत देखा रहल है और पानि एकदम कम भऽ गेल है धार में और धीरे धीरे कम भऽ जेतै। और एहि साइड में हाट लगल देखा रहल है। और देख रहल छियै पुला पर अब लाइटो लागि चुकल है। एहिसे पहिले रहे सोलर वाला, जहिया पुला उद्घाटन भेल रहे तहिया ओ चोरा के काटि लेलकै, तऽ आब फेर से ही बिजली सेवा है। और एहि साइड में देख रहल छियै अखन हाट लागि चुकल है। और हमरा सबके निकले के है अगाड़ी, तऽ हमसब निकले छी। देख रहल छियै पूरा हाट लागि रहल है अखन। और ई लाइट के लेल बिजली आयल है, देख रहल छियै एहि साइड में पूरा पोल गाड़ि कऽ। और आब हम सब मिलन चौक पर पहुंच जेबै। अभी हम सब मिलन चौक पर पहुंच चुकल छियै। और शायद मिलन चौक एहि दुआरे एकरा राखल गेल है कि कतौ के आदमी एतऽ आबि कऽ मिल जाय है चारू तरफ से, एहि दुआरे एकर नाम मिलन चौक राखल गेल हेतै। और अभी हम सब निकलबै ओलार के तरफ, जतऽ ओलार यानी मरार हाट लगे है ओहि जगह पर। अभी हम सब निकलबै मरार हाट के तरफ। तऽ एहिया से बायां पर निकले के है, बायां पर नहर पार भऽ कऽ लगभग 1 किलोमीटर के ड्राइव केला के बाद पहुंच जेबै मरारा हाट पर। बाकी होली आइयो है, काल्हिओ रहे और आइयो है बहुत जगह। एहि दुआरे देख रहल छी मुँह कान में रंग तंग लगा कऽ निकलि रहल है घर से बाहर। बाकी बचि बचि कऽ हमरो सबके जाय पड़त, खेले नहा धोआ के एकदम से बढ़िया से कपड़ा पहन कऽ जा रहल छी। एहन में कोई रंग तंग धऽ दिया तब तऽ बहुत खराब बात। तब हम सब पहुंच चुकल छियै मरारा हाट पर। एहि साइड में देख रहल छियै स्कूल छै और अगाड़ी जाके हाट लगे और एहि साइड में काली पूजा लगे। और ये देख रहल छियै समरो जरल है बीच में। और एहिठाम लगै छै हाट। देख रहल छियै, अखनियो कचरी मुरही वाली सबके चूल्ही पड़ले है। सब अपन अपन जगह के ऊंच कऽ के रखने, ओनाहिये सब ऊंच है। सीधे सीधे। और ई छै ओलारक पुल, ओलार कहियो या मरार। और ई धौरी नदी है, ई धौरी नदी भऽ गेलै। देख रहल छियै, धौरियो में पानी छै ठीक ठाक। और एहिया से हम सब निकलब औरही के तरफ, और ताहिके बाद कतऽ जेबै, चलू अगाड़ी बतबै छी। बाकी इहो साइड में मरार के फील्ड सब, जतऽ मैच तैच होइ है। और कुछ दोकान सब ओहो कात छलै, कुछ इहो खाते। देख रहल छै, एक मरार के फील्ड छै और एहि पर मैच तैच होइत रहे है। अखनियो देखा रहल है चूना उना मारल। और एहिए के बाद हम सब निकलब औरही के लेल। तो चलू, आब मिलै छी गाड़ी के सब में। देखियौ, 2-4 दिन पछुआ रोनल के सब गहूम सब पियर भऽ गेलै दुनू का। देख रहल छियै पूरा। और अपन खेत के की हाल है, ओ देखो ला नहि गेलियै। आइ जाय के प्लान छलै, लेकिन नहि जा पेलियै। काल्हि हेतै तऽ जेबै। तऽ अभी हम सब औरही में पहुंच चुकल छियै और एहि के बाद होते पछाड़ मझाव। तऽ चलू, अगाड़ी मिलै छी सुलेश गेट पर। तऽ ई देख रहल छी, ई छै धौरी नदी और एहि पर बनल है ई सुलेश गेट, यानी फाटक जकरा कहै छियै। एहिया पानि रोकि कऽ दुनू कात खेत सब में पहुंचल जाय है। ई देख रहल छियै, धौरी नदियो में अखन पानी छै। और एहि कात भऽ गेलै मझाव के फील्ड। और एहि फील्ड पर गणेश पूजा से लगे। अगाड़ी देखबै छी गणेश भगवान के मंदिर और ताहिके बाद ब्लॉग के खत्म कऽ देबै। देख रहल छियै, सामने में एहिठाम लगै छै गणेश पूजा और ई नया मंदिर बनि रहल छै और ई छै।